नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन अपने सब मिथिलाक्षरक तृतीय चरण के अभ्यास कऽ रहल छी, जाहिमे संयुक्ताक्षरक अभ्यास एखन कऽ रहल छी और आइ तवर्ग के अंतर्गत 9 अक्षर से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास करब। स्क्रीन पर देख रहल छियै 9 अक्षर से बनल संयुक्ताक्षर देल गेल अछि और ओहि पर आधारित किछु शब्द सब सेहो दहिना कात देल गेल छै, जेनाकि न त, न थ, न द, न ध, न न, न म, न य आ न व के संयुक्ताक्षर। आ दहिना कात किछु शब्द सब एहि पर आधारित देल गेल अछि। एक एकटा अक्षर के आगा जे छै से विस्तार से अपने सब चर्चा करै छी। सर्वप्रथम देखियौ न आ त के। न त बहुत आसान छै, न बनाउ, ऊपर में पूरा डाँरि दियौ आ नीचा में न के नीचा में ई त जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै न आ त। ठीक, देखियौ न आ थ के लेल ई एना कऽ न बनाउ, एहिमे ई दू जकाँ जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै न थ। पुनः देख लियौ एकरा एक बेर, ई एना कऽ दू जकाँ जोड़ि देबै एहिमे नीचा, तऽ ई भऽ गेलै न आ थ के संयुक्ताक्षर। तहिना देखियौ न आ द के संयुक्ताक्षर। तऽ न और द के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। एहिके लेल जे छै से सर्वप्रथम की करू, अहाँ पहिने द बना लिअ। तऽ ई देख लियौ, एना कऽ द बनेलहुँ आ एहिमे जे छै से एना कऽ ई न जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै न आ द। या नहि तऽ न पहिने बना लिअ आ फेर एहिमे एना कऽ ई द जोड़ि दियौ। ई एहिमे कनि गड़बड़ होइके चांस रहै छै, ताहि दुआरे पहिल रूप तरीका जे हम अहाँके बतेलहुँ जे पहिने द बना लिअ, द लिख लिअ, एहिमे एना कऽ ई न जोड़ि दियौ, तऽ न आ द के संयुक्ताक्षर एहि तरीकासँ लिखल जेतै। ई एना कऽ न लागि गेलै, तऽ ई भऽ गेलै न आ द के संयुक्ताक्षर, न और द के संयुक्ताक्षर। एहि पर आधारित सब चीज ना आनंद। ठीक छै, आगाँ देखियौ न आ ध बहुत आसान छै। न के हिस्सा बनाउ, ई त्रिभुज जकाँ ध वाला हिस्सा के आ बामा का डाँरि दियौ, ई आकृति जोड़ि दियौ, न आ ध। देखियौ न बनेलियै आ ध के त्रिभुज वाला हिस्सा ई आकृति जोड़लियै, दहिना कात डाँरि हेतै, बामा कात डाँरि नहि हेतै। देखियौ ध के जे ई हिस्सा छै ऊपरका ई वाला हिस्सा, ई ऊपर में नहि, चूँकि न छै ताहि दुआरे ई न बनलै, ध के हिस्सा जे छै एहि कात से एना कऽ जुड़ि जाइत छै। तऽ ई भऽ गेलै न आ ध के संयुक्ताक्षर। एकर बामा कात डाँरि नहि होइ छै, हालांकि न पर पूरा डाँरि होइ छै, लेकिन जहन न और ध के संयुक्ताक्षर हेतै तऽ ओहिमे पूरा डाँरि नहि हेतै, सिर्फ दहिना कात डाँरि हेतै। तहिना देखियौ न और न के संयुक्ताक्षर, तऽ न लिख लिअ आ एहिमे ई न जोड़ि दियौ दोसर एगो। देखियौ पुनः एक बेर न लिखलहुँ आ एहिमे नीचाँमे एकटा न और जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै न आ न के संयुक्ताक्षर। ठीक छै, तहिना न आ म के, तऽ जेना न आ द के संयुक्ताक्षर बतेलहुँ तहिना न म पहिने लिख लिअ, एहिमे न एना कऽ जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै न आ म के संयुक्ताक्षर। आगाँ आउ न आ य, तऽ य वाला संयुक्ताक्षर हम कहने छी जे कोनो अक्षरमे य लगै छै तऽ ओ आकृति जुड़ै छै, तऽ ओहिके लेल न एना कऽ बना लिअ आ ऊपरमे पूरा डाँरि दियौ आ ई आकृति एना कऽ जोड़ि दियौ, भऽ गेलै न आ य के संयुक्ताक्षर। दोसर जे न एना कऽ बनाउ, हल्का सा तिरछा डाँरि करैत ऊपरमे पूरा डाँरि देत आ ई तिरछा करैत एकरा जोड़ि दियौ। इहो तरीकासँ न य के संयुक्ताक्षर बनै छै। अपना सबके पहिल रूप फॉलो करैके अछि। आब आउ न आ व के, तऽ न व के लेल ई एना कऽ न बनबैत ई त्रिभुज जकाँ बनबैत ऊपरमे पूरा डाँरि दियौ आ नीचा बिंदी दऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै न व के संयुक्ताक्षर। एहि पर आधारित सब जेना छै अन्वेषक आ न य पर छै जेना चैतन्य। तऽ आइ जे छै अपने सब 9 अक्षरसँ बनल संयुक्ताक्षरक चर्चा केलहुँ, एक एकटा संयुक्ताक्षर केना लिखल जेतै ताहि पर मे और ओहि पर आधारित किछु शब्द सब जे देल गेल अछि दहिना कात, अहाँ सब एक एकटा संयुक्ताक्षर के कम से कम 10 बेर लिखे के अभ्यास करू, तहिना ओहि पर आधारित शब्द के सेहो 10 बेर लिखे के अभ्यास करू। आगाँ जे छै से अपने सब पवर्ग के अभ्यास करब, मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।